हम अभिषेक झाँसके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग अभिषेक जोनमे। आओर बैसल छी स्कूल पर, देखियौ इंतजार कऽ रहल छी, ककरो आबि नहि रहल है आओर अकेले बैसल छी। कहलियै अहाँ सबके किछु कहि दै छी। तऽ कहऽ ई चाहै छी हम अहाँ सबके कि आइ तऽ रामनवमीके दिन रहै, आइ तऽ फुल जुलूस निकलल हेतै, तऽ अहाँ सब जुलूसमे भाग लेलहुँ कि नहि, पूजा पाठ केलहुँ कि नहि? हम तऽ सुबह पूजा केने रही, कियाकि रामनवमीके दिन छै, पूजा पाठ करबाक चाही हरेक इंसानके। आओर जिन्दगी की कहू, जिन्दगी तऽ ठीके ठाक चलै छै। अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतबियौ ने कि एखन लगन सेहो चलि रहल अइ। पीछामे एहिबेर आम जे छै ने, कहल जाइ छै बिल्कुले आम नहि छै। देखियौ कोनो पेड़ सबमे आम नहि छै। एहि इसकुलके हाल नहि छै अहाँके, जतेक कलम अइ गाँवमे तऽ कलमे गाछी कहल जाइ छै, कलम गाछी, ओहि सबमे कतहु आम नहि अइ। तऽ एहिबेर सबटा चौपट अइ, लीची विच्ची किछु नहि फड़ल अइ। लेकिन एगो चीज कहल जाइ छै कटहल, हँ कटहल हर बेर फड़त, ओहिमे दवाइ दैके जरूरत नहि पड़ै छै। बस आममे दवाइ देबै तबे फड़त, नहि तऽ एना तऽ बस पेड़के पेड़े रहि जायत। अहाँ कतबो कलम गाछी खरीद लिअ, कोनो फायदा नहि अइ। रातिमे भोज भात से छै, आइ कुम्हरम छलै अहाँके गाँवेमे, तऽ रातिमे भोज भात से छै अहाँके। आओर काल्हि खुनी शादीके दिन से शादी अइ आओर उपनयन छै, जनउ छै, जकरा जनउ या उपनयन जे कहियौ, तऽ ओहोके भोज भात हेतै। आओर आइ काल्हि मोने नहि लागै छै किछो, मतलब अप्रील हमरा ठीक महीना नहि लगैए, पूरा अहाँके सुनसान लागैत रहत, केओ कतहु नहि मिलत बात करैके लेल। अकेले बैसल रहू, घरपर रहू या घरसँ बाहर जाउ, अकेले रहऽ पड़त अहाँके। आओर ई छै ने कि अहाँके गाँवमे केओ रहत या टोल मोहल्लामे केओ रहत, एको गो दूगो लड़का, तऽ चलू कोनो बात नहि छै। आओर ओहोमे मतलब अहाँके बैचलर रहबाक चाही। आब अहाँ छियै सीनियर, अहाँसँ 10 सालके छोट बच्चा, ओकरा सङ्गे तऽ अहाँ नहि रहबै, तऽ वएह हाल भऽ जाइ छै। तऽ यदि अहाँसब देखै छियै वीडियो, अहाँसब कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँसब अपन मोहल्लामे यदि रहै छियै आओर अहाँसबके छोड़िकऽ अहाँके बैचलर लड़का नहि अइ तऽ केहन लागै छै? घरपर रहू या घरसँ बाहर जाउ, अकेला फील करू। आओर अहाँ सबके देखेबते रहै छी, वएह दुआरे बच्चा सब सङ्गे अहाँके क्रिकेट भऽ जाय या हॉकी जे भऽ जाय, खेलाइत रहै छी कनियो टाइम पास भऽ जाय। लेकिन वएह हर बातमे आबि जाइ छै। लेकिन एगो छोड़ाके फोन केने रहियै एखन, कहलियै कि इसकुलपर आबै छेँ? तऽ कहैए कि आबै छी, फोन स्विच ऑफ कऽ लेने रही फल्लाँ चिल्लाँ। हम कहलियै एमे कि नहि से कह, तऽ कहैए कि नहि नहि आबै छी आबै छी। आब देखियौ आयत या नहि आयत, हम तऽ सोचि रहल छी आब जायब, ओकरा भरोसे रहब तऽ कहै नहि छै भऽ गेलै। आइ मतलब हमरा छोड़िकऽ एको गो लड़का नहि अइ, बच्चासँ लऽ कऽ बड़ा तक देख लियौ। केओ कतहु नहि है। चलू अहाँ सब वीडियोके लाइक शेयर आओर कमेंट जरूर करब। फेर अहाँ सबसँ हम मिलै छी अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग अगला नेक्स्ट ब्लॉगमे। तब तक के लिए जय हिंद जय भारत।